जय मिथिला। हम नंदलाल झा स्वागत करै छी अहाँ सब गोटेके अपन पेज अपन यूट्यूब चैनल पर। केहन छी अहाँ सब गोटा अपन राय कमेंटमे जरूर बतायब। मिथिलावासी एगो चौंकाबऽ वाला खबर छै जे अहाँ सब गोटा संगे हम शेयर कऽ रहल छी। ई क्रिएटर आओर जे मतलब सोशल मीडिया यूजर छथि हुनको लिए दुनू गोटाके लेल ई बहुत ही चौंकाबऽ वाला खबर छै, क्रिएटर के लिए भी आ सोशल मीडिया यूजर के लिए भी। तऽ देखियौ ओ की छै। फेसबुक आओर इंस्टाग्राम जते गोटा चलबै छी, यूट्यूब छोड़ि दियौ, यूट्यूब साइडमे राखि दियौ, फेसबुक आओर इंस्टाग्राम जे यूज करै छी अहाँ सब से आब अबैवला टाइममे अहाँ सब गोटाके बीचमे नहि रहत। जी हाँ, बहुत गोटाके बीचमे नहि रहत। तऽ की छै पूरा जानकारी, वीडियोमे एंड तक बनल रहू, अहाँ सब गोटाके हम पूरा जानकारी देब। देखियौ, अहाँ सब गोटाके हम नवका नवका जानकारी लऽ कऽ अबैत रहै छी, तऽ अहाँ हमर फॉलो कऽ लेब पेजके आ यदि हमरा चैनलपर नया छी तऽ सब्सक्राइब कऽ देब हमर यूट्यूब चैनलके। वीडियो पसन्द आबै तऽ वीडियोके लाइक जरूरसँ कऽ देबै। चलू वीडियोके शुरू करै छी। नमस्कार दोस्त, हम छी नन्दलाल झा आ स्वागत करै छी अपन वीडियोमे हम अहाँ सब गोटाके सब दिन। चलू बतबै छी की छै जानकारी आ सोशल मीडिया अहाँ सब गोटाके बीच किया नहि रहत। देखियौ, आब जे छै से 22 फरवरीसँ ई एगो रूल लागू भऽ रहल छै जाहिमे कि निर्देशानुसार जे छै 18 सालसँ कम उम्रके बच्चा जे छै से सोशल मीडियाके यूज नहि कऽ सकैए। सोशल मीडियाके दूटा प्रमुख ऐपके लेल गेलैए ओहिमे फेसबुक आओर इंस्टाग्राम। फेसबुक आओर इंस्टाग्रामके जे छै से आब सोशल 18 सालसँ कम उम्रके बच्चा जे छै से यूज नहि कऽ पेतै। ई किए कयल गेलैए? किएकि बहुत सारा जे छै से ठण्ड जेनरेशनके बच्चा सब जे छै से जे छै से खाली सोशल मीडियाके यूज करै छै आ ओहिमे जे छै से इंस्टाग्रामपर रील देखैमे अपन टाइम पास करै छै। ताहि दुआरे जे छै से ई बहुत बढ़िआँ फैसला लेल गेलैए सरकारके तरफसँ आ एकरा जे छै से फीडबैक लेल जा रहल छै लोग सबसँ जे अपन अहाँ सब फीडबैक दियौ जे की एहिपर चर्चा हम जे केलहुँ हेँ से सही अइ या गलत अइ। तब अपन अहाँ फीडबैक अपन कमेन्टमे देब जे की ई सही छै, सरकारके निर्देश सही छै या गलत छै, से अहाँ जे छै से कमेन्टमे जरूर बतायब। आ यदि अहूँके घरमे केओ अइ 18 सालसँ कम उम्रके बच्चा, तऽ ओकरा ई वीडियो जरूरसँ शेयर कऽ देबै, किएक तऽ आबैवला समयमे हुनका रील देखैमे काफी तकलीफ भऽ सकै छै। 22 जनवरीसँ एकरा लागू कयल जेतै आ अहाँ सब जे फीडबैक देबै ओहिपर जे छै से सबगोटाके फीडबैकके मैच कयल जेतै। वोट बुझि लिअ एक तरहसँ, जकर जे वोट जादा रहतै ओहि हिसाबसँ जे छै से काज कयल जेतै। यदि लागू नहियो हैत, यदि लागू नहियो हैत जे सोशल मीडिया हुनका नहि चलबऽ देल जेतै, तऽ गार्जियनसँ जे छै से परमिशन लेबऽ पड़तै जे सोशल मीडिया जे यूज करथिन ओसब आदि छोटका छोटका बच्चा सब, तऽ हुनका जे छै से अपन गार्जियनसँ परमिशन लेबऽ पड़तनि। यदि ओ 18 सालसँ कम उम्रके छथिन तऽ हुनका जे छै से अपन गार्जियनसँ पहिने परमिशन लेबऽ पड़तै, तकर बादे जे छै से ओ सोशल मीडियाके यूज कऽ पेथिन। तऽ आ ओहोमे आधार कार्डसँ लॉगिन केने बिना नहि हेतै। चलू भेटै छी कोनो नवका वीडियोमे नवका इन्फॉर्मेशन लऽ कऽ, तब तकके लेल दिअ हमरा इजाजत। जय मिथिला, जय मैथिली।